आजुक अध्ययन में अर्थात अध्याय 7 अध्ययन में हमरा लोकनि एकटा बातक देखब कि डॉक्टर लूक जे एहि पोथीक रचनिहार छथि, जे परमेश्वरक महिमा में एहि पोथीक रचना कयने छथि, ओ मात्र एकटा एहन लेखक छथि जे एहि बातक विषय में बता रहल छथिन कि विधवा नैनक बेटाक मृत्युसँ प्रभु यीशु मसीह जी उठा देलखिन। आजुक दिन अहाँक लेल हमरा लेल एकटा महान दिन अछि जे हमरा लोकनि एहि बातक विषय में पढ़ि रहल छी, सीख रहल छी। एहि अध्याय में ओ दृष्टान्तक सेहो बखान कयने छथि और कतऽ कयने छथि तकरा विषय में हमरा लोकनि देख रहल छी। ई घटना प्रभु यीशु मसीह के फरीसी के घर में गेलाक बाद घटैत अछि, जतऽ एकटा स्त्री हुनक पैरक ऊपर इत्र लऽ कऽ मलै छथिन, अर्थात एहिमे समौनसँ नीक कहैत छथिन। एहि पवित्र शास्त्रक वचन अछि। हमरा लोकनि जे मिथिलाक लोक छी एहि बातक खूब नीकसँ बुझैत छी कि अतिथिके सत्कार आ हुनक आदर करनाइ कतेक महान बात अछि। हमरा सभक दिस एकटा परंपरा अछि, मिथिलाक लोक एहि बातक बुझैत छथि कि अतिथि भऽ सकैछ कि परमेश्वरक दूत सेहो हेताह। एहि बातक ज्ञान हमरा सबके बहुत पहिनहिएसँ अछि, मुदा पवित्र पोथी बाइबिल एहि बातक और आगाँ बढ़ि कऽ बता रहल अछि। प्रभु यीशु मसीह आतिथ्य आ अतिथि दोनोक बड़ आदर करैत छथिन। जहन यीशु लोक अपन समस्त बातक सुना चुकलथि तहन ओ कपरनहूम अयलाह। एकटा जगह छलैक जतऽ प्रभु यीशु मसीह ओहिठामसँ छोड़ि कऽ आबैत छथिन। ओतऽ कोनो सेना नायकक एकटा खवास बीमार पड़ि गेलै। एहि कारणे ओ मुए पर रहथि। ओ खवास सेना नायक बड प्रिय छलाह। ओ यीशुके विषयमे चर्चा सुनने छलखिन। तहन ओ यहूदीके किछु धर्म वृद्धाके यीशुके लग पठौलथि आ विनती कयलथि जे कृपा कऽ कऽ ओ हमरा एहिठाम औताह। ई बात सुनि कऽ हमरा लोकनि सीख सकैत छी कि प्रभु यीशु मसीह जे केओ ई विश्वास करैत छथि कि ओ चंगा करऽवला परमेश्वर छथि तऽ हुनका ओ चंगाइयो सेहो दऽ सकैत छथिन। आब ई बात नहि कि आजुक दिन अहाँ सुनि रहल छी तऽ भऽ सकैछ कि आजुक दिन ओ अहाँके चंगाई दऽ देथिन, से बात नहि। ई बात निर्भर करैत अछि कि अहाँके विश्वास प्रभु यीशु मसीहके ऊपर कतेक अछि। ई कोनो एम्हर ओम्हर वाला बात बा जादू टोना वाला बात नहि अछि। धर्म वृद्ध यीशु के लग अयलाह और ओ यीशु सँ बड अनुरोध कयलथि। ओ कतेक योग्य छथि जे अहाँ हुनका लेल किछु कऽ सकैत छी। अर्थात एकटा बातक हमरा लोकनि देखैत छी कि अहाँके योग्यता कतेक अछि, एहि बातक जानकारी प्रभुक छनि, किएक तऽ ओ अहाँके बनौनिहार छथि। ओ अहाँके सबटा बातक जानैत छथि कि अहाँ कतऽ कमजोर छी, अहाँ कतऽ मजबूत छी, ई दुनूटा बातक ज्ञान हुनका छनि। तैं यीशु हुनका संगे गेलाह। तहन सेना नायक पाती लिख कऽ ई समाद पठौलथि जे हे प्रभु, हमर घरक अन्दर अहाँ नहि जाउ, हम एहि योग्य नहि थिकहुँ हँ, तैं हम स्वयं के एहि बातक योग्य नहि बुझलहुँ हँ और अहाँक लग नहि अयलहुँ हँ, मुदा जौं हम मात्र बाजि देब तऽ ओ नीक भऽ जेती। एहिठाम हमरा लोकनि भक्ति के ओहि पराकाष्ठाक देख रहल छी जे सेनानाक एहि बातक बुझैत छथि कि हम एतेक पवित्र लोक नहि छी जे प्रभु यीशु मसीह हमरा घर में आबि कऽ बजताह। तहन ओ पाती लिख कऽ ओतऽ खबर, ओतऽ समाद पठाबैत छथि कि जौं अहाँ खाली बाजि देबैक तऽ हमर काज भऽ जायत, अर्थात जे बीमार छथि ओ नीक भऽ जेताह। हम स्वयं पराधीन मनुख थिकहुँ हँ, तकर ओ एहिठाम एकटा उपमा दऽ रहल छथिन आ एक सिपाही के ऊपर हम अधिकारी छी, मुदा जहन ओहि सिपाही में सँ केकरो हम कहैत छी कि हाँ ई काज करू तऽ ओ करैत छथि, आ जँ कहैत छी हाँ नहि करू तऽ ओ नहि करैत छथि। एहि तरह प्रभु अहाँ बड अधिकारी छी। देखियौ एहिठाम सेना नायकक विश्वास, ओ कतेक विश्वास प्रभु यीशु मसीह पर राखैत छथि। ओ कहैत छथिन कि जँ अहाँ खाली बाजि देबैक तऽ हमर ओ खवास नीक भऽ जेताह जे बीमार पड़ल छथि। हमर भाय बहिन, की एहि तरहक विश्वास अहाँक अछि? की एहि तरहक विश्वास हमर अछि? एहि बातक ऊपर निर्णय लेनाइ हमर वा अहाँक काज अछि। तहन अपना हृदयक टटोलि कऽ देखू कि हमर विश्वास ओतेक गहीर अखन धरि भेल अछि कि नहि। मुदा प्रभुक आज्ञा मानैके लेल हमरा लोकनि तैयार छी कि नहि। ई सुनि कऽ यीशु अचम्भा कयलथि आ घुरि कऽ कहलनि, हम इस्राएली जातिमे सँ एहन विश्वास केकरो नहि देखलहुँ हेँ। पठाबल लोक ओहि सेवकक घर जाकऽ स्वस्थ कऽ देलखिन। आब एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह स्वयं हुनक बड़ाइ करैत छथिन आ कहैत छथिन कि यौ, एहि तरहक विश्वास तऽ हम इसराइलियोमे सँ केकरो नहि देखने छियनि, ई तऽ बड्ड नीक विश्वासी छथि। आजुक कलीसियाके एहि तरहक विश्वासक जरूरत अछि और एहि तरहके मूर्धन्य विचारक प्रचार करक जरूरत अछि। मानि लियौ अहाँके आवश्यकता पूर्ण भऽ रहल अछि आ कलीसियामे कोनो भाय वा बहिनीके आवश्यकता पूर्ण नहि भऽ रहल अछि, तहन ई अहाँके काज अछि कि हुनका लेल अहाँ प्रार्थना करू। मानि लियौ को भाय आ बहिन हुनक विश्वास जँ कमजोर भऽ रहल छनि, तहन हुनका अहाँ आशीष कोना भेटत तकरा विषयमे अहाँ हुनका बतैयौ आ हुनक तारीफ करियौन कि हँ, अहूँ प्रभुके बेटा बेटी थिकहुँ, अहूँ प्रभुसँ प्रार्थना कऽ सकैत छी। ई अधिकार प्रभु अहूँके देने छथि। किछु दिनक बाद प्रभु यीशु नईम नामक एक नगरीमे गेलाह। यीशुके शिष्य आर एकटा बड़का झुंड यीशुके संग जाइत छलाह। जहन यीशु नगरीके द्वार पर पहुँचलथि तऽ ओ की देखैत छथि जे मुअल मुर्दाके लोक नगरीके बाहर लऽ जाइत छथिन। ओ मुअल मनुख अपन भेंट का एक एकलौता पुत्र रहैत और ओ विधवा सेहो छलीह। नगरीके बहुत लोक हुनका संगे रहैत। तकरा देख कऽ प्रभु कहलनि कि नहि कानू। हुनका हुनका दया आबि गेलनि। अर्थात ओहि मुअल व्यक्तिके ऊपर, मनुखक ऊपर प्रभुके बड्ड दया आबि गेलनि। यीशु लगमे जाकऽ मुर्दाके स्पर्श कयलथि आर अर्थी लऽ जाबेवला लोक रुकि गेलाह। प्रभु यीशु कहलनि, हे छबरी, कहाँ उठि जाउ। एहि बातक अहाँ एक बेर आओर देखियौ। प्रभु यीशु मसीह कहलनि, हे छबारिक, अहाँ उठि जाउ। तहन ओ मुर्दा उठि कऽ बैस गेलैक और कथा करऽ लागलखिन। प्रभु यीशु ओहि मुअल आदमीके हुनका मायके हाथमे सौंप देलखिन। एहिठाम प्रभु यीशु मसीहके एहि दृष्टान्तसँ, एहि घटनासँ, एहि सत्य बातसँ हमरा लोकनि सीख सकैत छी कि एहि तरहक सत्य हमरो सब अपना जिंदगीमे दर्शन कऽ सकैत छी। अर्थात एहि तरहक काज हमरो सभक जिंदगीमे भऽ सकैछ। एहि तरहक प्रेम, एहि तरहक प्यार प्रभु यीशु मसीह हमरो लोकनि पाबि सकैत छी। तहन प्रासंगिक बात यह थिक कि जाहि रीतिसँ ओ सब प्रभुक ऊपर विश्वास कयलथि, ओही रीतिसँ हमरो लोकनि उपाय खोजि कऽ प्रभुक ऊपर मानवीय विश्वासक भावनाके मजबूत कऽ सकैत छी। यूहन्ना बपतिस्मा दाताके एहि सब बातक विषयमे हुनक शिष्य लोकनि बतौलथि। तहन यूहन्ना अपन शिष्य सबमे सँ 2 के ओतऽ पठौलखिन, अर्थात प्रभुक लग पठौलखिन, ई जानबाक लेल कि अहीं मसीह थिकहुँ हेँ। किएक तऽ देखियौ, हुनको मनमे शैतान कनि काज कऽ देने रहथि। तहन हुनको मनमे हुनका प्रति एकटा शंकाक भावना उठि रहल छनि। यूहन्नाके चेला प्रभुक लग आबि कऽ एहि बातक पुछलनि। तहन प्रभु यीशु मसीह कहैत छथि जे जा कऽ बता दियौन कि लंगड़ा चलैत अछि, गुंगा बाजैत अछि आ मुअल लोक जियावल जा रहल अछि। अर्थात यूहन्नाके प्रभु यीशुके ऊपर संदेह भऽ गेल छनि। ओ अपन बातक अहाँके बता रहल छथि जे अहूँ हमरा ऊपर अर्थात यीशु मसीहके ऊपर संदेह नहि करू। हमर भाई बहिन, स्वर्गीय राजमे अर्थात प्रभु यीशु मसीहके संग के जायत जे केओ हुनका अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कयने छथि। ई बात अहाँ खूब ध्यान दऽ कऽ सुनि लियौ। जँ अहाँ मान लियौ कलिसियोक अहाँ सदस्य छी आ आजुक दिन धरि प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगीमे उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण नहि कयने छी तऽ परमेश्वरक राजमे अहाँ प्रवेश नहि पाबि सकलहुँ हेँ। एहिठाम आत्मिक दर्शनक देखायल गेल छैक। मुदा ज्ञानक अपन सब टा काज करऽ दियौक, किएक तऽ ज्ञान बड्ड नीक अछि आ ओ ज्ञान जँ प्रभुक दिससँ अहाँक लग आबि गेल अछि तऽ अहाँ बड्ड आगू जा सकलहुँ हेँ। मुदा ज्ञानक अपन सब काम करऽ दियौन। नीक आ सच्चा ठहराबैवला के छथि? आब जँ अहाँ अपना जिनगीमे सन्देह कऽ रहल छी तऽ सन्देहसँ वञ्चित रहबाक इएह एकटा बाट थिक जे अहाँ प्रभुक ऊपर पूर्ण रूपेण स्वयंके आश्रित कऽ दियौक। मानि लियौ जहन अहाँ स्वयंके प्रभुक ऊपर पूर्ण रूपेण आश्रित कऽ रहल छी तहन अहाँ एहि बातक खूब नीकसँ बुझि जायब। कोनो फरीसी यीशुसँ निवेदन कयलथि जे अहाँ हमरा संगे भोजन करू। तै यीशु ओ फरीसीक घर मे गेलाह और भोजन करबाक हेतु बैस गेलाह। ओहि गामक कोनो पापिन स्त्रीक एहि बातक समाद भेटलनि जे यीशु कोनो फरीसीक घर मे बैस कऽ भोजन कऽ रहल छथि। अतः ओ संगमरमरक बाटी मे इत्र लऽ कऽ अयलीह। हमर भाय बहिन, देखियौ एहिठाम एकटा बड विहंगम, हृदय विदारक आ ज्ञानसँ भरल दृश्य उपस्थित भऽ रहल अछि। ओ अनैत यीशुके पैर लग आबि कऽ बैस गेली आर हुनक पाँवक लग अपन नोरसँ भिजाबऽ लागली और माथाक केशसँ तकरा पोछऽ लागली। ओ यीशुके पैर लग बैठ कऽ तकर चुम्बन सेहो करनाइ आरम्भ कऽ देली आ तहन तकरा ऊपर इत्र सेहो मलली। ई देख कऽ ओहि फरीसीके मोनमे शंका भऽ गेलनि जे जँ ई भविष्य वक्ता रहिताह तऽ एहि बातक ज्ञान हिनका भऽ जैतियनि जे स्त्री केहन छथि आ ई स्त्रीके आचरण कोन तरहक छनि। सोझ गप एना कहियौ कि स्त्री के छथि तकरा विषय हुनका ज्ञान भऽ जैतियनि। एहि तरहक शंका हुनका हृदयमे अर्थात ओहि फरीसीके हृदयमे आबि गेलैक जिनका ओतऽ बैस कऽ प्रभु यीशु मसीह भोजन करैत रहथिन। तकरा बाद प्रभु शमौनके ओहि स्त्रीके विषयमे बताबैत छथि आओर कहैत छथि, हम अहाँके घरमे अयलहुँ हँ, मुदा हमरा किछु स्वागत अहाँ नहि कयलहुँ, मुदा ई स्त्री हम हमर स्वागतमे तखनसँ जखन से अयली है हमरा संगे खूब नीकसँ व्यवहार कऽ रहल अछि। यीशु कहलनि जे एहि तरहक प्रेमक भाव जे स्त्री प्रकट कऽ रहल अछि तऽ की परमेश्वर एहि स्त्रीक आदर नहि करता? तहन एहिठाम प्रभु एकटा बातक आर स्पष्टीकरण कऽ रहल छथि कि हमरा ई बात मालूम अछि कि स्त्री के थिक। अर्थात हुनका एहि बातक ज्ञान रहनि जे स्त्री के छलीह आ ओ कतऽसँ सेहो आयल छलीह। ई दोनोटा बातक ज्ञान प्रभु यीशु मसीहके रहनि। प्रभु यीशु स्त्रीसँ कहलनि, अहाँक पाप क्षमा भेल। तहन जे ओ स्त्रीके लग भोजन करबाक लेल बैसल छलाह ओ अपन अपन मोनमे सोचऽ लागल जे ई के छथि जे पापोक क्षमा करबाक हिनका अधिकार भेटल छनि। हमर भाय बहिन, पवित्र पोथी के विद्वान सब कहैत छथि कि प्रभु यीशु मसीह अपन मनुखक देही धारणाक अवस्था में काल में खूब झकझकौआ वस्त्र वा भड़कीला वस्त्र नहि पहिरैत रहथिन। हुनक पहिरावा बड साधारण रहनि। हुनक चलनाइ रहनाइ बड साधारण रहनि। तें लोक सब ई बुझैत रहथि कि प्रभु यीशु मसीह एकटा अदना केओ छथि। आजुओक दिन धरि जहन पवित्र शास्त्र बाइबिल एहि बातक बताबैत अछि कि प्रभु यीशु मसीह के थिकाह, एहिके बादो हमर मित्रवर, हमर भाई बहिन, एहि तरहक ज्ञान मनुखके नहि भेल छनि जे प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। प्रभुक महिमा प्रकट अहाँक जिंदगीमे भऽ सकैछ, एहि बातक ज्ञान हुनका सभक नहि होइत छनि। मुदा ओहि स्त्रीके एहि बातक ज्ञान भऽ गेल रहनि जे पापी छलीह। हुनका हृदयमे प्रभुक प्रति महान प्रेम उजागर भऽ गेलनि वा एना कहियौ कि हुनक हृदयके बन्द केबाड़ खुजि गेलैक। प्रभु स्त्रीसँ कहलनि, अहाँक विश्वास अहाँक बचा लेलक, कुशलतापूर्वक चलि जाउ। एहि वचनक गंभीरताक दिस, एहि वचनक गूढ़ताक दिस, तहन अहाँ एहि वचनक गंभीरताके बुझि सकलहुँ हेँ। जँ अहाँक विचार अछि तँ एक बेर हम आर पढ़ि रहल छी। प्रभु यीशु स्त्रीसँ कहलनि, अहाँक विश्वास अहाँक बचा लेलक, कुशलतापूर्वक अहाँ चलि जाउ। हमर भाइ बहिन, ओ परमेश्वर अर्थात प्रभु यीशु मसीहके रूपमे स्वयंके प्रकट कयने छथि। तहन जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण करताह, हुनका जिनगीमे परमेश्वरक महान आशीष देखबाके अवसर भेटतनि। की अहाँक विश्वास एहि तरहक अछि जेना ओहि स्त्रीके विश्वास रहनि जे ओ कहली कि प्रभु हमर पापक क्षमा कऽ सकैत छथि, आ हुनक विश्वासक कारणे प्रभु यीशु मसीह हुनक पापक क्षमा सेहो कऽ देलखिन। अर्थात अहाँ एकटा हरायल भेड़ थिकहुँ हेँ। कलीसियामे रहलाक बादो जँ अहाँ प्रभुक संगतिमे पूर्ण रूपेण मजगूत नहि भेल छी तऽ हम कहब कि अहाँ पूर्ण रूपेण प्रभुमे मजगूत भऽ जाउ। तहन प्रभु यीशुमे पूर्णताक साथ, आशाक साथ अपन आत्मिक जिंदगीक रक्षा आ रखवाली अहाँ कऽ सकैत छी। हृदयंगम भावना यैह थिक कि प्रभु अहाँसँ प्रेम करैत छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह अहाँसँ विशेष रूपे प्रेम राखैत छथि आ ओ क्षमाक सागर छथि। तहन हुनका लगाउ आ हुनक शरण स्थानमे रहि कऽ अपन क्षमाक लेल याचना करैत रहू। अब हमरा आजुक वचन, आजुक अध्ययन यही ठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। फेर अहाँसँ दोसर दिन भेंट होयत, जँ प्रभुक इच्छा हैत। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहके नेह, हुनक प्रेम, दया आ करुणा सैद घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन।